माय गे। हाँ। जे कते ढील फड़ि गेल छौ, मौगी नहि हेरबै छौ। मान मुसमतिया के उ किया हेरतौ गे दाइ? हाँ। कहलियौ खाना खा ली। के दे दुन तरकारी बनबै छी, की खाउ गे? बाप रे, भर ठेहुना जल लगैले आलू कोबी में। तोहे बुझी न तू आयल हिया से आ ओकरा तो उ तेतबे मिरचाई देतौ आ तेतबे पानी धऽ दे है सब्जी में, कोनो गत गरास के नहीं। कहलियौ की हाँ। टाइम पर खा लेल करियै, नहि तऽ ससुर के जे छै लक्ष्मीनिया पुतोह आ दुबरा के जे जब हमरा उ उलान उपरा के देतौ गे, गे रानिया गे, नीक से बाहर न। नीके से तऽ बाहरे छी। अरे दई बड़ी दई लेल पटपटाई में सीधा सुइया धागा से। हाँ बउआ रे बउआ। की कहै छौ नानी? रे नाती रे, दूध भात खाइल कर 2 बेर 3 बेर कर, आ तोरा दूरा पर लगार गाय है तऽ 6 हाथ दूध खाइ छै, हियाँ तऽ आब 1 लीटर लै छै तऽ पानी मिला दै छी, की करबै दाइ गे? हाँ। कहलियै भगवान के जे पूजा करबे। हाँ। तब तक केलो पाक जेतौ तऽ भेजा। कही ला छलियौ अहाँ? आँय? हम कही ला छलियौ, कहीं नहीं, हमरा घौरे चाही। हाँ, धऽ देबो की। हाँ, धऽ घौरे देबो। पठा आ गे। आजी गोजी घर में हमर बियाह केने छै। बाप रे हाँ? बाप। आ कहीं जे गेठनी मोटरी भेजबै तऽ की कहतै एकर बाप भाई केन कलंदर घर के छी? गे तऽ तोरे बियाह में 2 कट्ठा जमीनो बिकल। आँय, ओहि समय में हमर सरवन बेटा रहा तऽ सब कुछ कैलक, कहाँ से कुलाछिनी आयल जे हमरा बेटा के हमरा छिबा बियाह में बियाह के जे बात पड़ैया यार, बड़का भैया ट्रक जे चलबथिन, सब दोस्त बहिन के बजा के ले आयल रहथिन। अब एगो लाभी लागल भाई है, कहिया बियाह हो दान हो से नहीं जा कहियो की करब? सोचले नहीं रही कि भाई है बस ट्रक के ड्राइवर के उम्रे उम्रे में रही जाए। की करबही आब? बेटा चलि गेलो, एहि रान बस बात पुतोह के रखे घर में की करबै? गे गे रानी गे, बर्तन माज ना गे, साँझ बानी बर्तन मजबे। तोरा भैया के याद नहीं पड़ै छौ? गे दाइ। की कहलियै? हमरा किछो कहलियै? हाँ। तोरा की कहतो, तोरा की कहतो? आँ? के हमरा तऽ सरवन बेटा के याद पड़े तऽ छाती के बाती कूह के लगै। से मरि गेल, उदा में घूमै छै। ई रनिया के बेटी कोन घर के बेटी आला हमर बेटा के चिबा गे। बर्तन धोग ना, बर्तन धोग ना, कथी हमरा अथी करै छी? जाइ छी हम माजै लए बर्तन। गे गे, बर्तन माज गे ने गे, बर्तन माँ माज गे। खा लिअ ने कनि। कथी खतौ बाप भाई के करे दीदी, जी? अहूँ दे खा लिअ। दे, कथी खतौ तोर बाप भाई के करे जी? तू अपन काम से मतलब रख, हमरा पर ध्यान नहीं दिलको। अपन पेट तऽ भरबे नहीं कल बर्तन माज। जे हमरा बर्तन भाई के की कहै छै बर्तन जे माज कर। हमरा भाई के भाई बा दाई उठाबी, उठाबी, उठाबी ने, दादी छौ तोरे? हाँ। हाय उरनिया के देह में दादा के बाप छौ ई जे टीस मार छी, उठाबा गेलै उठा। दे बर्तन धोका। नहीं उठावे के छी ओकरा, बुझली? बाप रे, खा लिया न, बड़ा छेलगर आलथिन। की जाने गेली हमरा बेटा के की नून तेल पर के खिया देने छौ, नहीं खिया देने छौ जे। नहीं जाय कुलछनी लागू, उरनिया चिबा जेतौ जेना हमरा बेटा के चिबाइलक। समझा नहीं जाना। हाँ। बौआ। हाँ, ना जाता है। कथी लगे? हाँ, नहीं जाना बोल दिए ना, नहीं जाना है तो गाड़ी नहीं जाना है। पर, गाड़ी पर। हाँ। ताई काट के फेंक तो हमर बपैया जाय चलते। बाप रे बाप, बर्तन जे धोई हा लगा देह में जाने नहीं, 3 थरिया के खाए से कौन घर में धोवा चाहिए? देह में ताकत नहीं हो। आँय? सुन ना, हम जाबे छुटल में से घूम के। बाप रे बाप, कहाँ घुमैत फिरैत रहले? माना तो गाड़ी फोन करैत रहे। रोल एक्शन। माँ गे। हाँ। आबै छी टोल में से घूम के की? बाप रे बाप, कहाँ घुमैत फिरैत रहै छी? माय के माय, खाना ला ना, भूख लागल हो कनी बाहर। अरे घर में आदमी कथी में खैबे? रानी के बेटी त अखनी ला मोरी पर के बर्तन धैले। ये एगो छी फटाक से ना धोक हमरा ला ना खाना, भूख लागल। नौकर बुझाइ छौ। करी ना धोकर, हम नौकर छौ तो खाना हाँ? पीना हम देतौ। केना धोबै? ये माय बेटा के खाना दे की भाई नौकरे कहत। घर में आदमी नहि रहै छै तऽ दै। तू देखै छी बर्तन धोए बहुत। एगो छी हमरा धोक दे त खाना। तू कहूँ नहीं जान कर, एक तो 2 साल तक केता केता कहलियौ मेहमान के तऽ आबे देलखुन 8 दिन खातिर, आबे देलखुन कहल कल से कह देतो खो पी आराम से पड़ल रह। माय गे। हाँ? हम बाबूजी से मांग ले छी। बाबूजी। हाँ। जल्दी बर्तन धो ना, खाना खाए के। हैया धोए छी, दै छी। हे हम आ गेल रहिए फिल्म देखेला। हाँ। आहे ऐसन हीरोनी छले। की एकदम करिए सुंदर। बौआ, पहिले जमाना में हमहूँ हीरोइने छलियै, अहाँके भैया छलखिन हँ तखन। अरे हाँ, से तऽ अहाँ अभियो छियै। बाप रे, वहाँ पर एगो चलै नीक छियै। ला। हाँ। रे रे छारे रे, जो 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 तोरा दीदी खाना जो हियाँ। सुलक्षणी। जो। जो ने। देबो रही चल ले, चल घूमे चल। जल्दी लगे आ खाना। नहीं, आबै छियै घूम के, चल। आगे दाय गे दुश्मन, एगो बात बुझे नहीं पड़ै है गे। हाँ। ओ हमर छोटको बेटा के चिबेबै की? आँय? एहन बात किया बजै छियै माँ? किया बजै छै? बाप रे, लोन में जो लोल पैना है 3 किलो लगैले ई गे। जब हतारे न तो लोल पैना कैला छै रंगैले? आँय, आ गोर हाथ कैला छै रंगले गे? रार गे रार ना इतना ना गे, मोसमात ना इतना ना गे। आ भगली बड़का बेटा के चिबैले, छोटका बेटा पर चोट करै छै तू। ओकर तू ओकर ऊ तोरा से खाना मांगतौ तऽ तू भागो भाई सोना खाना दै या पानी दै आ बोल चाल आ टोके के कोशिश कैले, मुँह में हम धऽ धकेल देबो। दुश्मन कहाँ के ले बर्तन धो जल्दी से। बस भाई बाडा। हे भगवान, कौन जन्म का हमसे बदला ले रहे हैं? हमरा से की गलती भ गेलै जी छोटा उम्र में हम विधवा बनि गेलियै? हमर पति चलि गेल हमरा छोड़ि के। हमर सास हमरा भरि मारैत रहै। बुझ नहि पड़ै है रनिया मौगीके, की करू नहि करू। नैहरोमे उसरे डी हो गेलै। आँय, अयतै रह लऽ जेतै रहै से नहि जान। आ भगली कपार पर बैठल है आ ठोकैत ठोकैत हमरे हाथ बज्जर हो गेल। लेकिन ई भैबा डाहीके हिन्नी से सिन्नी होय वाली नहि दा। कहाँ गेलै दाइ? कुछो कुछो बतिया लेतै रह, केना की सनेस बारी देबै। बाबू साहेबके घरमे छियै बियाह कैले, नहि कमसँ कम 10 किलो 15 किलो आटाके पूरी जेतै तऽ हरहोरे मच जेतै। एक तऽ 2 साल 3 साल पर अबै है, कहतियै रह जे सामान सब लागऽ, पका देबो पूरी। एतऽ की करै छै ई? देखै छी, बैठल छी। नीचा गे। खोजलियौ पूरा सब नीचा खोजलियौ। कथी? नहि रहै। संताप के देखू। कहाँ गेलै गे? जे पछिलका टोल पर गेल छलियै। बाप रे, अगिलका टोल, पछिलका टोल, बिचला टोल तू कर। सासुर जे जबही 2-3 दिनमे, आँय, कमसँ कम सनेसो बारीके तऽ कहबै ने, केना की कऽ देबौ, नहि करबौ का। तो टेंशन नहीं ले, तोरा हम 1000 2000 रुपया दऽ दै छियौ, ओहिसँ हमरा सनेस बारी कऽ दिहे, बुझले? हम गरीब घरके बेटी छी माय गे। मातबर घरमे तू बियाह तऽ हमर कऽ देली, लेकिन तू जिंदगी भर हमर बैखत थोड़ी आ भरबही। बच्चाके कपड़ा होतै दू हम हजार कीन तीन लेबै हजार। रास्तामे, ओहिके टेंशन तू नहीं ले। सुन न, अइलियै तोरा जे खोजैत खोजैत अङ्गना गेलियै। अब कहबौ तऽ कहबही कि छौरी अयलै हँ तऽ 15 दिन रहि गेलै तऽ हमरा घरमे आगे लगबै छै, लेकिन एहन कोनो बात देखी नहि तू छै। हमर बेटी छै, दुश्मन थोड़ी छै से कहबै आग लगबै है। बोल ने, की कहै छै? हमरा शक तऽ कहियासँ भऽ रहल छौ, एलियो तहिये से हम देखै छियौ, लेकिन आब चलिए जेबौ 1-2 दिनमे तऽ कहि दै छियै। अपन गौर करैत रहियै, देखियै, जे नीक लगतौ से करियै अपन। दाइ, तोरा कुछ कोनो दिल के बात हौ, हम मतारी छियौ, कह तू हमरा। कहलियौ हँ, ई छौड़ा जे छौ छोटका, तेकर रहन सहन हमरा ठीक नहि लगैए। ये छौड़ा के? अखन जे हम एलियै अङ्गनामे तऽ घर सटायल छै आ दुनू मर्दवा मौगी की करै छै, छौड़ छोटका छौड़ा आ भौजीके देखलियै ओ घरमे। बाप रे, बुझाइत साँय बह जकाँ हँसी मजाक करै छै। दाइ, तू की कहबै? एगो चीज दूगो चीज पर हमहूँ गौर करलियै। मौगिया रहतौ बर्तन धोए, पजरामे बैठ कऽ हेँ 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 छौड़ा करैत रहै। कहीं छौड़ाके पोटै तऽ नहि छौ? दाइ, कोनो ठीक नहि होतै, बुझलही? जब ओहन है 64 मौगी बड़का बेटाके हमरा चिबा गेल तऽ कहीं एकरो पर मन राति होतै। की करियै गे? अखने सोच विचार करे पड़तौ ने, जे कहीं लेके भागे गेलै तऽ जेहो कहै छी बाबूके नाक झोंट छौ, सेहो कहै छी कटि जेतै। कटि गेलै कि कटि जेतै? आँय? बाबूके फोन कऽ के ई बात सब नहि कहियही आँय। कथी कहबै? बुढ़बा तऽ फोन करै छै तऽ हमरे रहै नौला हाथी तोड़ जाय दही। एकर दाइ उपाय हम लगा देबै। एगो बात कहियौ? कहलियौ माय, हम कहियौ? कौन? कहलियौ कि नहि होइ छौ ने तऽ छौड़ाके देखै छियौ, एकदम रहै छौ ललो पतो भेल रहै छौ ओकरा संगे, बुझले? बियाहे दुनूके कऽ दे जे घरके इज्जत घरेमे रहतौ। छोटका जो छोड़ा जो रे? हँ, बाबूके फोन करही, हम कर। कहलियौ। कर तऽ फोन कर। बौआ, ई सब बात जे देखै छी या दादी कुछो पूछतौ तऽ नहि कहिहे। की कहतौ जे मामीके हाल की है, नानीके कहे सब ठीक है। अब एहन नहि कहियै जे नानी मारैत रहै मामी के। घर रास्ते हम सिखबै छियै माँ, तू टेंशन किया लै छी, हम सिखा पढ़ा के बच्चा के लऽ जाइ छी। हेलो ए बाबू, गोर लागै छियो, ललिया बजै छियो। कहलियो माय गप करतो। कथी भेल? अब की जाने गेलियै? दियौ दियौ, अभी तऽ काज पे छियै, जे दियौ बात करैके छै फटाफट। कनि देर गप कर लहो ना, कोनो जरूरी बात छी। दियौ दियौ। ठीक। हेलो। हाँ हेलो। हाँ। की भेल? होतै की, भेलै तऽ कुछो नहि, होलै तऽ बहुत कुछ। अरे कहली बोलू ना साफ साफ की बात छै। अपने तऽ केरलामे कबाड़ी फैक्ट्रीमे काम करत छियै आँय, आ घरमे जे की बीतै है नहि बीतै है से कुछो बुझल पड़ै है? हमरा की था पड़तै, अहाँ छी ना घरमे, अहाँ देखियौ ने। हम रहब तऽ हम की करब आँय? पुछियौ दाइ से, बगलमे बेटी है, झूठ नहि बोलै छी। ई छोटका छौड़ा हमर नाम किया लगबै छी? आ तों नहि देखै छही ललो पचो करै हमहूँ छी जे देखै छियै। कच कच करै छी अहाँ सब कि फोने बात करब? नहि सुनू ने, ई छोटका छौड़ा आ ई मौगियाके लगै है जे कोइ चक्कर फँसि गेल है। हे केहन बात बजै छी, ओ ओते एनाहि मुसलमान छै, ओकरा पर फेर इल्जाम लगबै छी अहाँ। हाँ रे मनसाबुर के पोता, हम तऽ जनबे करै छियौ, तू ई बात केना मानबे? हाँ, तोरा कहनाइ आ दिल्ली पैदल जेनाइ बराबर है। आ बिहानो के जे कोइ कदम उठेतौ आ वहाँ से बिन बिना लेबे मौगिया तू की कैले, तखनी तऽ हम धरबौ लोला चीर देबौ। सुनू ने, कहली कि जखनी तखनी देखै छियै दुनू के हाँ हाँ रे ही ही रे। कहीं ना फंसल छी तऽ हाँ हाँ ही कर केना काई तऽ तऽ बाबू कहतै कि हंसी मजाक करै छी। अरे तऽ ओकर देखो आब ओकर आगा पीछा नहि छै कोइ, आब ओकर घर उजड़ गेलै, ओकर घरवाला मर गेलै, तऽ ओ आब छोटका देवर छै, ओकरा संगे तनी से बात नहि है, देर भौजाई के रिश्ता रहै, हमरो आरके चारि चारि गो देर रहै, एना न रहै, अहाँ बाहर रहि जैतै। गोर लगै छी भौजी। दुनू फसल है। 15 दिन आयला भेलै। बुझलियै? हाँ नीके छियै। चुप ना, दुनू फसल है। चलि जेबै 3 दिन बाद। इल्जाम लगाबै छी बुझाइ छै। सुनू ने, सुनू ने, हमर बात मानब, ई छोटका छौड़ाके मौगियाके सेनुरा कऽ आ कहबै जहाँ जाइके तहाँ जो, तऽ घरेमे रह, घरके इज्जत तऽ कमसँ कम घरमे रहतै की गेलै आँय, आ बादमे हो कने दुनू भाग जायत। सही जगह छौ, की बजै छी नहि बजै छी कुछ था छौ तोरा? अब ले हमर बात नहि मानतै, तोहे कही। की कहै छी बाबू? कहे दिमाग सही है। हेलो। हाँ हेलो। लऽ के भागि जतौ तऽ नीक लगतौ? एनो कहे भेलै। बाबू तोहर की लिए कहै छियौ, रहन सहन दुनूके नीक नहि लगै छै, आ छौड़ा एकोटा बातके जे तर नहि हुअ दै छै हो। अच्छा ठीक छै, अच्छा हम देखै छी इधर से फ्री हो के हम टिकट कटा के हम आबै छी। हो तू अबहु चाहे नहि अबहु, घरके इज्जत छै, घरेमे रहतै, अहुना ओकर जीवन के कटतै हो? भैया आब जिन्दा छी जे। ठीक छै, देख लियौ जेना जे बढ़िआँ लागि हेतै अहाँ सब देखियौ घरमे कर दियौ तब देखियौ। ठीक छै, कहलकै बाबू। राखै छी तऽ भाग, नहि हम काजमे छी, राखू। ठीक छौ बाबू, किछु पाइ कौड़ी नाती कहै छौ पठा दियला, जेबै ने परसू शुक्र के। बौआ आयल छै साथे? हाँ। अच्छा ठीक छै, हम पाइ भेजब ओकरा लए कपड़ा लत्ता कीन। आ दूधो वाला रहै पाइ मंगत, 1200 रुपैआ एक महीना हो गेल। सुनै छौ? हाँ सुनै छी, भेज दियौ। ठीक ठीक, गोर लागै छी माय। बात भऽ गेलौ ने? हो गेलै। की करबी? मनके धाक तऽ मिट गेलै, चल जे करैके होतै से करबै। सुन, टेम्पूवलाके फोन कर बुझले, आ ओकरा बजा के आ चुप्पे से दुनूके बैसा के नेने चल जायके, कहऽ के नहि छै, कहबै कोनो तीर्था जाइ छी आ उम्हरे सिनुरा के आ उम्हरे से बियाह कर मंदिरमे बियाह करबा देबै। चल चल। अखन जे कहबै तऽ कहतौ लाजे भाभो बोले ने सवादे भैंसुर सास छोड़े ने। हाँ हाँ। हाँ। आ अहिनामे इज्जत चलि जतौ। चल सही चल। बात है गेदा, चल ले बौआ, कहियै चल। कि अचानक से पलान भेलैया, चलू मेला देखे ला। हाँ। आ छौड़ो के बैसा लेबै। चल तू कहियै चल उन्हीं से गंगा नहा ले। चल हम जाइ छी, ओ कहै छी टेम्पू वाला के की। भौजी। हाँ बौआ। एगो बात कहू? हाँ कहियौ ने। कहै छी अहाँ अभी एते सुन्दर छियै तऽ हमरा बुझा है जहिया भैया के शादी भेल होते शुरू शुरू में तऽ अहाँ तऽ हमरा बुझा है काजलो रगवाली के फेल करे होबे। हाँ बौआ, हम इहो से सुन्दर छलियै जहिया। सही में? हाँ, जहिया हमरा बियाह भेल छलै तऽ। बाप रे बाप, हम जे कनि आर जवान रहती ओहि टाइम में तऽ बड़ मन लगतै। की करियै बौआ, भगवान के देखल नहि गेलै तऽ लऽ गेलखिन अहाँके भैया के छीन कऽ हमरा से। की करियै, नसीब हमर जरि गेलै। की अहाँ उ प्यार वाला बात में उ अथी भरि देलियै अहाँ? अहाँके भैया एते हमरा से प्यार करै छलखिन, हमहूँ करै छलियै, किछु पूछैके नहि। चल चल चल, अब बोरिया बिस्तर समेट अथी कर बौआ। कथी भेलो माँ? कहले 3 गो डिब्बा धो लेता, धो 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 दाइ धो ना। चार बोले ये कथी सुन कहली कि घर में बैठल बैठल मोन चल, आने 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 माँ आ, हाँ कहि देलियै गरीब ला के कह हाँ आ गाइयो सास 600 रुपया मांगलौ कहलन 500 देबो है 600 पर फाइनल कऽ देलकौ गे आ दाइयो के घर में बैठल बैठल सासुर में मोन नहीं लगा आयल है इहे बन्ना कहले तीरथ मेला नहीं लागल कुंभ के कहली हुँ चले चल घूम कर चल आयल है तो फिर हम कहाँ रहबो तो हमहूँ जेबो ना रे तोहर जबी तोरो काज जा हाँ, भौजियो जतै हाँ। भजियो जाते रे बेटा तऽ तोरा छोड़ देबै सब जतै। मामी जतै मामा जतै नानी जतै हम चलब हमरो बेटा सरवन भजियो जाते जतै ना भौजी दाइ गे भौजी जाते दाइ गे दाइ कहै छै अहूँ जेबै ने? जतै भौजी छौड़ा के बात सुनै छै हाँ कि हम सब बुझै छी कोनो बात नहीं छै ठीके तऽ बाबू कहलकै कि जे अहाँ नहि जे जेतै, रोगी हमहूँ के नहि भावे से वैद्य फरमा अहाँ दे। जेबै ने तऽ हमहूँ जेबै हाँ सही हाँ, बात। सब आदमी चलो ना गे दाइ बाबू मेला 5000 जेबै। रुपया पठलकै ना माय गे हाँ कहलकै मेला जा वहाँ सब 10-15 दिन घूम के आबू उम्हर से मेला हमरा एकदम नहि बुझलखिन। सब जतै। ओतऽ गेला के बाद कि दोनी 3 गो में एगो मन्नत पूरे होइ छै हमरा बुझाइए भौजी अहाँ के आई छौड़ा के एकटा मन्नत बड़का पुराई होइए जेतै ना माय? हाँ, हाँ, आ मन्नत दाइयो के कह दाइयो के कहलिए जब अइले है तो रुक जो तब ठरिया के हम बाद जेबै तऽ एकटा बेटी मंगबै बेटा हमरा चौठारी? भगवान दऽ देलखिन एकटा हमारे बेटी 4 मंगबै दिन के बाद अबै उ चौठारी होय कहा गेल हमको चौठारी किया बजै छै बना देल हाँ अब भाजी बाजै छियै नहीं किछो कहलो कि मतलब कहे के मतलब माँ के 4-5 दिन टाइम लग जेतै दाइ हाँ कहलो कि जे अथी सामान सब धऽ ली नीक नीक साड़ी सब धऽ ले धान रंग दियौ माँ अहाँ तऽ हमरा सफेद साड़ी के अलावा कोनो साड़ी पहिरऽ नहि दै छियै ना आई लाल पियर पहिर सकै लाल पियर पियर अब सब तऽ फैशन भऽ गेल ओहो लए हम बाजै छियै। लाल सेनुर टिकली सब माथा पर चढ़ा धरू माथा पर चढ़ा धरू सब कुछ कर सब कुछ पहन हाँ हाँ सब कुछ तोरा माथा में चढ़िए जेतौ माँ हम विधवा छियै ने तऽ ई सब तऽ नहि कह सकै माँ- कहियो कहियो चाहे के मतलब मन्नत मांग लेबै जे एगो हम चीज के मन्नत बेटा। तऽ माँ हम चल सिन्दूर छाड़, थोड़ी लगा तू सकै छियै हम सिन्दूर थोड़ी लगा सकै छियै विधवा छियै ने भगवान के लीला कोन जाने वहो भऽ सकै छै जा भगवान तऽ हमरा सब देखल नहि गेलखिन सुहाग जा भौजी तैयार हो तैयारी हो जा जा बौआ रे मामी संगे जा तैयार लेंगड़ी वाला भवरुआ काजर हमरा बेटा के कऽ दे हाँ जा बेटा जा जा मामी कऽ देथुन जल्दी आब तैयार होके जा तैयारी हो टेम्पू 11:30 में टेम्पू वाला पहुंच जाता सुन ले देखलही बाप रे तोरा हमरा बात पर भरोसा नहीं हो चलब ई चक्कर हमरा बुझाइया 6 महीना से ऊपर भेलै चल हाँ गे तुमने के सै के याद नहीं बे तनको आँय जाते माय घर के इज्जत घरे में रह तू बेटो त तोरे रहू भैयो त तोरे न रहू बेटा आ ई छोटको छोरा के कतौ बियाह करबही आ जब मन मिल गेल होतै त भौजी के त जीवन नरके छ अभी नहीं बियाह के नाम ले अभी कभी मिले जाए के हम अपने कहलियो त हाँ अरे अरे दिया दिया के भात दाल आलू आ परोड़ के उसिन के तड़का देख सबके खियाइए देबै ठीक छै ओहि ला कोनो बात चल तोर के जा दै छियै भौजी तैयार भेलियै